एहि 20 सालसँ। तऽ सबसँ पहिने आरम्भमे एकटा शब्द आयल जे मैथिल नहि हेबाक चाही, मैथिली हेबाक चाही। देखियौ, मैथिल कोनो खराब शब्द नहि छी। हम कोसी कछेर के लोक छी, तैं कने कने टा जे हम बाजब तऽ कटाव लागत, तऽ पहिने हमरा माफ कए देब। मैथिल के हम सर्वस्वीकृत शब्द मानै छियै, जे हमहूँ मैथिल छी, हमरा गाम के जातबो मैथिल छै। लेकिन एकटा चीज भेलैया, जेना कोनो कोनो दंत कथा जखन स्थापित भऽ जाइत छै तऽ ओकरा तोड़नाइ बड़ा कठिन होइ छै। ई स्थापित छै जे शंकराचार्य महिषी एला, मंडन मिश्र के पराजित कऽ देलखिन, तऽ ओ स्थापित भए गेल छै, जखन कि एहन बात छै नहि। ई भ्रम सब किताब मे तऽ टूटि गेलै हँ, लेकिन दंत कथा नहि टूटलै। तऽ तहिना दूटा शब्द के हम उदाहरण दै, दुनूटा सम्मानित शब्द छै अपना अपना जगह, लेकिन ओकर अर्थ केना बदलै छै। मिथिला मे ऑर्केस्ट्रा, संगीत के समूह के ऑर्केस्ट्रा कहल जाइ छै, लेकिन अगर अपना गाम में कि पूरा बिहार में ऑर्केस्ट्रा कहि देबै तऽ ओकरा लोक निगेटिव दृष्टिकोण से देखै छै। किछु काल से एहन भेलै। तहिना थिएटर, हम स्वयं एकटा थिएटर एक्टिविस्ट छी, लेकिन अपना गाम घर में जब हम कहै हम थिएटर एक्टिविस्ट छी तऽ हमरा लोग नीक दृष्टि से नहि देखत। थिएटर के ओ शोभा थिएटर, विमला थिएटर से अर्थ बदलि गेलै। से मैथिल जे ओ सरयू पारी सारस्वत, तहिना मैथिल ब्राह्मण के संगे जे जुड़लै तऽ एकर अर्थ कनिटा बदललै और भ्रम पैदा भेलै। सबसँ पैघ भ्रम ई मैथिल शब्द पैदा केलकै, से हम देखैत छी। हमर आदरणीय अध्यक्ष हमरा संगे आयल छथि, राम कुमार सिंह जी। हिनका दियाद सब कहै छनि, सहरसा बाबू तू मैथिल भऽ गेल, तऽ तहन ई तर्क दै छथिन जे हँ, हम मैथिल छी, हम सीता के वंशज छी, पहिने सीता मैथिल तहन झाजी सब मैथिल। तऽ एकटा पॉइंट हम ई नोट केलहुँ। दोसर हमरा पॉइंट यऽ जे अपना सब आइ अंतरराष्ट्रीय मैथिली या मैथिल संस्था सम्मेलन कऽ रहल छी। सौभाग्यवश कहियो जे हमरा भारत आ नेपाल के करीब 200 से बेसी मंच पर पहुंचबाक अवसर भेटल हँ सांस्कृतिक कार्यक्रमक संचालन करे। जखन हम एहन एहन आयोजन करैत छी तऽ हमरा आदरणीय विनोद नारायण झा किया भेटै छथि, हमरा प्रभात झा किया भेटै छथि, हमरा नरेंद्र नारायण यादव किया नहि भेटै छथि, हमरा सीतामढ़ी के सांसद किया नहि भेटै छथि, हमरा पूर्णिया क्षेत्र के जे कला संस्कृति मंत्री छथि ऋषिदेव जी, ओ किया नहि भेटै छथि, हुनका हम जोड़ै लए किया नहि चाहै छी? आगाँ से एहन प्रयास हेबाक चाही। बस हम अपन खाली बात सब राखब। चारिम चलाबू, तेसर चलाबू भाषा पर, भाषा के शुद्धता आ अशुद्धता पर। हम तऽ खुलेआम कहै छी, जखन हम पहिने दिल्ली रहैत रही, आब बम्बई रहै छी, जब बम्बई में बाजल जाय वाला हिंदी, इलाहाबाद में बाजल जाय वाला हिंदी, दिल्ली में बाजल जाय वाला हिंदी आ बिहार में बाजल जाय वाला हिंदी के टोन अलग अलग रहितो ओहि पर कोनो विवाद नहि छै, सब हिंदी छियै। जहन छपरा, आरा आ मोतिहारी के भोजपुरी अलग अलग छै, लेकिन ओ समग्र में भोजपुरी छियै, तऽ मैथिलीए पर सवाल किया उठै छै? लेकिन एकर कारण रहल हेतै। ई कारण के हम बहुत नजदीक से नहि जानब। एकरा लेल मैथिल आँखि चाही, अशोक भैया एहन लोक चाही जे सब ताकत। लेकिन आइ के डेट में एखने निकल जी नाम लेलथि पूर्णिया से, पूर्णिया से बहुत नाम कमायल डॉक्टर जगदीश चंद्र झा, हमर विदेश यात्रा लिखनिहार, कि विद्यापति, विद्यापति के बाद समस्तीपुर कपिलदेव ठाकुर स्नेहलता, आ स्नेहलता के बाद सबसे चर्चित गीतकार रविंद्रनाथ ठाकुर देवला पूर्णिया, जगदीश चंद्र झा देवला पूर्णिया, कि एहन एहन और कतेक साहित्यकार ओहि काल में तत्कालीन मिथिला में देवला पूर्णिया से अहाँके नवका लोक किया नहीं? मुंगेर में अहाँके अपन साहित्यकार रहा रामदेव भावो, बेगूसराय में फजलुर रहमान हाशमी, सीतामढ़ी में आचार्य रामलोचन शरण, कुलानंद मिश्र, बलदेव लाल कुलकिंकर होइत कि सत्यानंद पाठक होइत, काल्हि तक आइ नवका पीढ़ी किया नहि आकर्षित भऽ रहल है? हमर अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष महोदय छथि, गार्जियन छथि हमर दिल्ली में लगातार, ओ कहलखिन 96% वाला गप। एहिठाम बेसी संस्था के प्रतिनिधि छी, अध्यक्ष छी, उपाध्यक्ष छी या प्रतिनिधि आयल छी। हम एकटा सवाल पूछै छी जे अहाँ सब जखन 7 करोड़, 6 करोड़ की 5 करोड़ मैथिल के गप करै छियै और विद्यापति पर्व की मिथिला विभूति पर्व मनबै छियै, ओहिठाम जखन कलाकार साहित्य के साहित्यकार के आमंत्रित करै छियै, तऽ की अहाँ सबके योजना जयनगर से हाया घाट आबैत आबैत दम नहि तोड़ि दैया? अहाँ कहियो छैला बिहारी या श्रवण साज के अपन मंच पर बजलियै जे ओहो बुझते हमर मातृभाषा मैथिली छियै? जखन अहाँ नहि बजलियै, जखन अहाँ इग्नोर केलियै, तऽ पहिल ई सीरीज से हम कनिटा एंटरटेनमेंट फील्ड के लोक छी, साहित्य के संग संग। तऽ पहिल लोक छैला बिहारी होइ छै जे टी सीरीज मे अंगिका कहि के रिकॉर्डिंग करै छै मैथिली साहित्य के। अहाँके मंच पर सीतामढ़ी के कलाकार आबै छथि, बहुत लोक से गाबै वाला अछि। हालांकि चेतना समिति मंच पर हमरा बजरैत रहै छथि, कहियो मुंगेर के विद्यापति गायन करै छथि सुनील मिश्र भेटल छथि, तऽ कहियो सुपौल के जोगेंद्र भारती भेटल छथि। लेकिन एहिठाम अहमदाबाद की बड़ौदा की दिल्ली की पटना की नेपाल एतेक ठाम से जे लोक एलियै ई देखलियै जे अहाँ खाली 7 करोड़ गना देबै। एक गोटा बाजैत रहतै जे हम 41वां नंबर पर छी, 2.5 करोड़ यऽ। 2.5 करोड़ कहाँ छी? विकल जी अहाँके स्थिति बतेलक बतेलथि हँ। तऽ एहि मुद्दा पर काज हेबाक चाही। अहाँ सब घुरि के जइयौ तऽ लोकके जोड़ियौ, लोकके कमजोर नस जहन पकड़बै, एकटा ब्रांड एम्बेसडर अगर अहाँके भेट जाय खगड़िया से छैला बिहारी, आ ओ जाके खगड़ियामे कहऽ लागै जे हमरा आरके भाषा जे छै, हमे आर जे बोलै छियै इएह छिकै मैथिली, तऽ अहाँके काज अनेरो हैत। नहि तऽ अहाँ बपराहट काटि कऽ अहाँ जनसंख्या गना कऽ मरि जेबै, किछु नहि हैत। आ एकटा संजीव सिन्हा गेलखिन कवि सम्मेलन करै लए सीतामढ़ी, हम गवाह छी, हम संचालन करैत रही। 9टा कवि गेलै सीतामढ़ी जिला से, अरुण माया, नवीन नवेन्दु, बहुत नाम, महेंद्र मिश्र, हमरा बहुत नाम, 9 गोटा एलै। ओहि आदमीके अहाँ जोड़ैके कोशिश करियौ, नहि जोड़बै तऽ फेर अहाँ बुझि लियौ जे किछु नहि, झूठे जनक झूठे जानकी करै छियै। मंडन आयाची राजा जनकक गाम सहरसा के स्थिति अहाँके गड़बड़ा रहल यऽ। प्रसिद्ध भाषा वैज्ञानिक जे छथि डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता, हुनकर गाम समाप्त होइ छै। ओहिठाम बॉर्डर पर बड़का गेट बनलै हँ, अंगिका क्षेत्र मे अपने के स्वागत छै। खतरा अहाँ लगैया, तऽ एहि खतरा के तोड़े के लेल अहाँके काज करय पड़त। अहाँके नहि चलत ओतबे दूर के कलाकार से, ओतबे दूर के साहित्यकार से अहाँके काज नहि चलत। अहाँके साहित्य अकादमी में की पोजीशन यऽ? अहीं सब विभिन्न संस्था जे छै से संयोजक बनबै छियै, संयोजक के पता नहि रहै छनि जे महेंद्र मलंगिया के छै। संजीव सिन्हा जी रहे एक महीना पहिने, सरकार रही, हम सब रही, ओ कहलखिन महेंद्र मलंगिया के छै, आब एहिसँ हमरा लग दुर्भाग्य की भए सकैया? ई सब समस्या यऽ, ई सब समस्या के जे छै सेहो तोड़ल जाय। बात बचलै सरकारी मातृभाषा के, तऽ रविन्द्र जी के पाँति छै जे यौ पंडित जी पतरा देखू कहिया धरि सरकार चलत, आ बदलत नहि जा गामक लोक तऽ की बदलि सरकार करत। छाती पर हाथ राखि कऽ कहू, एहि सभागार मे जतेक लोक बैसल छी, किनकर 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 धिया पुता सरकारी स्कूल मे पढ़ै छथि? पोता पोती, बेटा बेटी। हम जखन 10,000 दर्शक के बीच में रहै छी, एकटा हाथ नहि उठैया। अहाँ अपना बच्चा के पढ़ेबै प्राइवेट स्कूल में और अहाँ कहबै कि जे प्राथमिक शिक्षा में मैथिली लागू भए जाए, अहाँके मंच पर जीवित रहनाइ यऽ। जँ स्थिति के बदलब तऽ एखन स्थिति बदललहुँ हँ। एहि सभागार में बैसल छथि राम कुमार सिंह जी, जिनकर सीबीएसई एफिलिएटेड स्कूल छनि सहरसा में, एकलव्या सेंट्रल स्कूल। हमसब बिना किताब के ओहि स्कूल में 1 अप्रैल से नया सेशन से 2 अप्रैल से हमसब मैथिली लागू कए रहल छी। तकरा लेल अक्षय आनंद सन्नी, अमित मिश्र करियन के छथि, हिनका सबसँ जएह पोथी छपल छनि वएह पोथी मांगलियनि हँ। कहलियनि हमसब सिलेबस के इंतजार में नहि रहब। राम कुमार सिंह जी आयल छथि एहिठाम, ओकर चेयरमैन छथि स्कूल के। हमसब डिसीजन लेलहुँ हँ, प्राइवेट स्कूल दोकान छियै, अहाँ चिन्हित करू जे मैथिल के बच्चा कोन स्कूल में बेसी से बेसी पढ़ै छै। अहाँ जखन ओहिठमा दबाव देबै तऽ ओहिठमा मैथिली पढ़ायल जाय और चेंजिंग हैत। सरकार के भरोसा होइत तऽ हमरा मोन पड़ैया जे 83 84 में जखन हम रही प्राथमिक कक्षा में तऽ हम पढ़ैत रही, पढ़ने छी, मास्टर के बेटा छी हम पढ़ने छी चल पाठशाला चली नव गणी, तऽ ओकरा बदला में हिंदी में रहे पोथी चलो पाठशाला चले नवीन गणी। हम मैथिली में पढ़ने छी। हम नम्मा क्लास में जीव विज्ञान विभूति आनंद के अनुवाद के हम मैथिली में पढ़ने छी। लेकिन पढ़त के पढ़े के लेल हमरो सबके जागऽ पड़त, गाम गाम जाकर जगाबऽ पड़त और शिक्षकगण के सेहो। आइ की कारण छै जे भागलपुर विश्वविद्यालय में एकटा बैच में 35 टा विद्यार्थी पीजी में रहै छै आ दरभंगा सहरसा में 3 टा नहि रहै छै? ओकरा लेल डॉक्टर केशकर ठाकुर आ हुनकर ग्रुप धन्यवाद के पात्र छै। काल्हि काल्हि मित्र कमल मोहन चुन्नू गेला। हमरा सहरसा में टोटल 30 टा वेतन भोगी assistant professor, professor, associate professor जे सब छै छै, लेकिन विद्यार्थी 34 टा नहि रहे, 30 टा नहि रहे, 10 टा नहि रहे। चुन्नू जी गेला हँ अग्रज, सहरसा महिला कॉलेज ज्वाइन केले था। आब महिला कॉलेज में कम से कम ऑप्शनलो विषय राखे वाला 30-40 टा छात्रा भेलै था। हम चुन्नू जी के धन्यवाद दै छियै जे सभागार में होय जे ओ जाके सहरसा में केले था। ई पाग पहिर के, ई दोपटा पहिर के, ई मोमेंटो वाला फेसबुक पर फोटो लगा के अहूँ सबके कहब जे हम सभागार में देखलहुँ आरती दीदी, अहाँ सबके जे सत्र चलि रहल छै और अहाँ सब सभागार के बीच में एना मिल रहल छियै, असली नहि भए रहल छै। हम सब डिसिप्लिन तोड़ि दै छियै। मतलब हम सब फोटो घिचबै लए आबै छी, हम सब उत्सव धर्मी भए गेलहुँ हँ। हम दिल्ली से लए कऽ बम्बई तक नेपाल एखन जनकपुरमे रही 6 दिनका फेस्टिवलमे, ओतऽसँ लए कऽ एतऽ धरि हम देखै छी जे आब हमरा सबके फेसबुक एलासँ परिवर्तन जते भेल हो, एकटा कल्चर भेल जे फोटो खिंचाबी आ पोस्ट कए दी, लाइक कमेंट के खेल खेलैत रही। आब अभी भाषा पर हम कहलहुँ ने जे बाजू से मैथिली छी। हम एखन फिल्म बना रहल छी जिला बेगूसराय, ओहिमे एकटा डायलॉग छै, लाश लाश दरबै लए, बस समाप्त करै छी, लाश दरबै लए आबै छै तऽ कहै छै कहाँ होलो घर, दरभंगा बरगाही के हमे आर जे बोलब करै छियै वएह छिकै असली मैथिली। तऽ ई सब समस्या छै। लेकिन जहन लिखै के बात उठेलखिन रहए, गुजरात से एकटा मित्र आयल रहथिन, तऽ हम कहब जे लिखै के लेल तऽ ग्रामर से हमहूँ आब किनलहुँ हँ, लेकिन हम किताबे पढ़ैत पढ़ैत ग्रामर बुझि गेलियै। हम करीब 300 किताब पढ़ने छी आ से दिल्लीमे कीन कऽ पढ़ने छी। अहाँ कहलियै दिल्लीमे नहि भेटै छै, हम दिल्लीमे भेटै छै किताब मैथिलीके, से कीन कऽ पढ़ने छी, ओ ठीक भए जेबाक चाही। जँ अंग्रेजी लिखैत कला हम ई दिमाग राखै छी जे बी यू टी बट होइ छै आ पी यू टी पट नहि होइ छै, पी यू टी पुट होइ छै, तऽ हमरा मैथिलीमे केँ केर क सबके राखऽ पड़त, नहि तऽ भाषा फेर किदन भए जायत। तऽ इहो छै। बस बहुत रास हम बाजलहुँ, अन्दरमे बहुत रास भावना हिलोर आबि रहल यऽ। हम चलैत चलैत डॉक्टर मनोरंजन झा के ई कवितांश सुना कऽ जायब जे मैथिली के नहि बान्हियो आशा उषा निशा झा के दुपट्टा मे, मैथिली के नहि बान्हियो आशा उषा निशा झा के दुपट्टा मे, एकरा जाय दियौ घस छिलनी के छिट्टा मे, भिख मंगनी के पट्टा मे। आ नहि जा कंठ मोड़ि के मैथिली के राखबै झाजी के पान पर, मिसर जी के दलान पर, पाठक जी के खरिहान पर, दरभंगा के दलान पर आ मधुबनी के मचान पर, तऽ झिझिया के मैथिली पड़ौती लाठा बथान पर, बगले मे बहैत छथिन कोसी, कूदि के आत्महत्या कए लेती। तें मैथिली के जाय दियौ मौलवी साहबक टोपी, सिंह जी के दलान पर, पासवान जी के ओसरा, जादव जी के बथान पर, सीतामढ़ी के अंगना, बेगूसराय के दलान पर, भाषा के पानि जहिया जड़ि मे ढरेतै तऽ मैथिली के झंडा आकाश मे फहरेतै। भाषा के पानि जहिया जड़ि मे ढरेतै तऽ मैथिली के झंडा आकाश मे फहरेतै। बहुत बहुत।